अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मधुबनी जिला का अंधराठाढ़ी प्रखंड स्थित सिजौल गाम में श्री राम जानकी मंदिरक भव्य निर्माण कराओल गेल अछि। नवनिर्मित मंदिर के गर्भगृह में आगामी 24 अप्रैल के वैदिक विधान के अनुरूप श्री राम जानकी, राधा कृष्ण, शिव परिवार, भक्त शिरोमणि बजरंग बली एवं नंदी महाराजक मूर्ति के प्राण प्रतिष्ठापन विद्वत आचार्य सांगी निवासी राजेंद्र झा द्वारा कराओल जायत। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार सोम के विधान परिषद सं इस्तीफा देलनि। एहि पर बिहार विधानसभा नेता प्रतिपक्ष आ राजद के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष तेजस्वी यादव कहलनि जे नीतीश कुमार ठगी के शिकार भ गेलाह। तेजस्वी यादव कहलनि जे ई निर्णय दबाव में लेल गेल अछि आ बिहार के ठकल गेल अछि। अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप सोम दिन कहला जे हुनकर देश ईरान में अपन सैन्य अभियान के समाप्ति के लेल दोसर अधिक समझदार शासन के संग गंभीरता सँ बातचीत क रहल अछि। ओ ट्रुथ सोशल पर कहलनि जे एहि दिशा में बड्ड प्रगति भेल अछि, मुदा जँ कोनो कारण सँ जल्दी कोनो समझौता नहि होइत अछि आ जँ हॉर्मुज जलडमरू मध्य व्यापार लेल नहि खुजैत अछि तऽ हम हुनकर सबटा बिजली उत्पादन संयंत्र, तेल कुआं आ खर्ग द्वीप के संपूर्ण रूप सँ नष्ट कऽ देब, जे कि हम जानि बुझि कऽ आ अखन धरि नहि केलहुँ। डॉलर के तुलना में भारतीय रुपया सोम के पहिल बेर 95 रुपया के स्तर के पार करैत 95.2 केर नवका लो बनौने अछि। तथापि दिनक दौरान डॉलर के मुकाबले रुपया 94.83 केर स्तर पर बंद भेल, जे कि शुक्र दिन के बंद 94.81 सँ 0.3% के गिरावट देखबैत अछि। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार विधान परिषदक सदस्यता सँ इस्तीफा दऽ देलनि। पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी आब एहि घटनाक्रम के संबंध में अपन प्रतिक्रिया देलनि। सोशल मीडिया पर एकटा पोस्ट में ओ लिखलनि कि अहाँ सन एकदम कियो नहि अछि, अहाँ सचमुच बेजोड़ छी। बिहार केवल अहाँ के मार्गदर्शन में आगू बढ़त, अहाँ एहि नव बिहार के शिल्पकार छी। केंद्र सरकार जनगणना 2027 के पहिल चरण खातिर 33 टा महत्वपूर्ण सवाल जारी कयलक अछि, जाहि सँ आम नागरिक के प्रक्रिया बुझय में आसानी होयत। एहि के संग एकटा अक्सर पूछल जाय वाला सवाल यानी कि एफएक्यू पोर्टल सेहो शुरू कयल गेल अछि, जतय लोक अपन जानकारी स्वयं भरि सकैत छथि। कांग्रेस सांसद प्रियंका गांधी वाड्रा सोम दिन केरल के राजनीति पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हालक टिप्पणी पर तीक्ष्ण हमला कयलनि। ओ कहलनि जे राज्यक जनता राजनीतिक गठबंधन के पिछला सच्चाई सँ भली भांति परिचित अछि। मिथिलाक पारंपरिक एवं लोकगीत संगीत पर आधारित नृत्यक उदीयमान नृत्यांगना तनिष्का झा मूल रूप सँ मधुबनी जिलाक बसैठ रानीपुर निवासी मनोज झा एवं खुशबू झा क सुपुत्री छथि। एहि मैथिल धियाक बढ़ैत लोकप्रियता हिनक उज्जवल भविष्य केर संकेत अछि। बांग्लादेश में नव सरकारक गठन के बाद भारत सरकार अवैध रूप सँ रहय वाला बांग्लादेशी आ रोहिंग्या पर निगरानी तेज क देलक अछि। एकरा डिपोर्ट क बांग्लादेश आ म्यांमार भेजल जायत। केंद्रीय गृह मंत्रालय द्वारा पूर्व में जारी आदेशक आलोक में बिहार में अवैध रूप सँ रहय वाला बांग्लादेशी नागरिक आ रोहिंग्या के देश निकाला केर तैयारी शुरू भ गेल अछि। गृह विभाग के अपर सचिव मोहम्मद शादाब मुस्ताक राज्य के सब जिला मजिस्ट्रेट, एसएसपी आ पुलिस अधीक्षक के पत्र भेज देने छथि। सहरसा में 2 दिनक श्री खाटू श्याम महोत्सव के दोसर दिन सोम दिन सैकड़ों किलो प्रसाद आ भोज संग प्रसाद वितरण कयल गेल। श्री खाटू श्याम भक्त मंडल सहरसा द्वारा आयोजित 2 दिवसीय अजब रंगीला गजब रंगीला कार्यक्रम के दोसर दिन भक्त लोकनि 6 बजे सँ दीप अर्पित करैत रहला। तकनीकी क्षेत्र में कैरियर बनाबे के सपना देखे वाला युवा सब के लेल नीक खबर अछि। जिला का औद्योगिक प्रशिक्षण संस्थान यानी कि आईटीआई में प्रवेशक लेल आईटीआई कैट 2026 के लेल ऑनलाइन आवेदन प्रक्रिया चल रहल अछि। बिहार संयुक्त प्रवेश प्रतियोगिता परीक्षा बोर्ड द्वारा जारी अधिसूचना के अनुसार 16 मार्च से आवेदन स्वीकार कयल जा रहल अछि, जकर अंतिम तिथि 14 अप्रैल तय कयल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे एहि में 880 सीटक लेल ऑनलाइन आवेदन शुरू भेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।